दुनियाक सबसँ पैघ लोकतांत्रिक देश भारतक नेतृत्व कऽ रहल प्रधानमंत्री श्री नरेंद्र मोदी आ सम्पूर्ण भारतके एकत्रित करबाक प्रयासमे लागल श्री राहुल गांधी एक कात अपन अधिकतम शासनसँ देशके प्रगतिक बाट पर लऽ जयबाक प्रयास करैत बीजेपी तऽ दोसर कात अपन अधिकतम शासन स्थापित करबाक यथासाध्य श्रम कऽ देशके जोड़बाक आ भारतक विकासके नव गति देबाक प्रयासमे जी जानसँ जुटल कांग्रेस। आइ हमरा लोकनि देशक एहि दू गोट बड़का राजनीतिक पार्टीक नीति आ ओकर विचारधाराक संग संग साल 2024 मे लोकसभा चुनावक हेतु तैयार कयल जा रहल राजनीतिक रणनीति आ गतिविधि पर गप करब। नमस्कार, हमर नाम अछि गुंजन श्री आ अहाँ सब देख रहल छी मिथिला चैप्टरक साप्ताहिक शो समय संदर्भ। एहि शो मे हमरा लोकनि गप करैत छी एखनुक समय सँ संदर्भित मुद्दा पर विद फैक्ट्स एंड फिगर। सबसँ पहिने शुरू करैत छी भारत जोड़ो यात्रा सँ। कांग्रेसक राजकुमार राहुल गांधी एखन भारत जोड़ो यात्रा सँ सुर्खी में बनल छलथि वा छथि। हुनकर एहि यात्रा में देशक विभिन्न भाग सँ हुनकर समर्थक आ कांग्रेस पार्टीक कार्यकर्ता एकटा नमहर पतिहानी लऽ हुनका संग एहि यात्रा में शामिल भेल। भारत के जोड़बाक नीति आ इच्छा सँ शुरू भेल ई यात्रा 7 सितंबर के कन्याकुमारी सँ शुरू भेल रहए। 12 गोट राज्यक बाटे यात्राक समाप्ति जम्मू कश्मीर में भेल छल। 150 दिनक एहि यात्राक विस्तार लगभग 3500 किलोमीटर छल। आधिकारिक तौर पर जे जानकारी प्राप्त होइत अछि तकरा अनुसार भारत जोड़ो यात्राक मुख्य उद्देश्य भारत के एकजुट करब थिक, संग मिलकर देश के मजबूत करब थिक। ई भारतक एकता, सांस्कृतिक विविधता आ भारतवासीक अविश्वसनीय धैर्यक उत्सव थिक। निष्पक्षताक संग यदि गप एहि यात्राक उपयोगिता आ एकर प्रभावक कयल जाय तऽ ठीके ई यात्रा एकटा दीर्घ उत्सवक रूप लेलक। अपन राजनीतिक धार के और तेज करबाक एवं कांग्रेस पार्टीक विचारधारा के देशक विभिन्न राज्यक विभिन्न जिलाक हरेक वर्गक व्यक्ति तक पहुँचेबाक प्रयास कतेक धरि सफल होइत अछि से देखब एखन शेष अछि। मुदा राहुल गांधीक नेतृत्व में देश के एकजुट करबाक प्रयास बला एहि यात्राक असर अपना देशक युवा पीढ़ी के कतेक प्रभावित कऽ रहलैक अछि वा करत, ई एकटा महत्वपूर्ण दृश्य होयत। किएक तऽ एखन तक ई भारत जोड़ो यात्रा जाहि जाहि ठामसँ निकलल अछि ओहिमे युवा सभक सहभागिता उम्मीदसँ बहुत कम रहल अछि। सवाल ई अछि जे हरेक दिन आधुनिकताक अगिला सीढ़ी चढ़ैत हमर देशक सबसँ मजबूत स्तंभ युवाके बिना प्रेरित आ संगठित केने भारत सन विशाल देशक तकदीर आ तस्वीर कोना बदलल जा सकैछ। शुरूमे जाहि समर्पण आ त्यागसँ एहि यात्राक आरंभ भेल छल से धीरे धीरे पब्लिसिटी स्टंट आ राजनीतिक स्टंटक रूप लऽ लेलक। राहुल गांधीक चुप्पी आरंभमे बहुत रास सवालक जवाब दऽ रहल छल, मुदा बादमे हुनक जवाब सभसँ बहुत रास सवाल ठाढ़ होबऽ लागल छल। जाहि तरहक आरोप प्रत्यारोप आ बयानबाजीक दौर शुरू भऽ गेल रहए ओहिसँ एहि यात्राक गरिमा आ उपयोगिता दुनू संकटमे आबि गेल सन लगैत रहल। जनताके जागरूक करब आ सामाजिक, आर्थिक, राजनीतिक स्तर पर देशके सर्वश्रेष्ठ बनेबाक लेल एहि तरहक पहल स्वागत योग्य अछि। मुदा जखन एकटा पार्टी अपन राजनीतिक स्वार्थक आ सत्ताक कुर्सी हथियेबाक विचारधारामे स्वयंके समाहित करऽ लगैत अछि तऽ जनता एक बेर फेर स्वयंके ठकल सन अनुभव करैत अछि। ई मात्र एकटा पार्टी पर नहि अपितु लोकतांत्रिक शासन प्रणालीमे शामिल सब पार्टी आ दल पर लागू होइत अछि। अस्तु, अपन देश विविधताक देश अछि सब अर्थमे। एहिमे आपसी एकताके सुदृढ़ ओ मजबूत करय हेतु एहि तरहक अनेक क्रियाकलापक होयब जरूरी सन छै। मुदा कोनो व्यक्ति विशेष वा पार्टी पर केंद्रित नहि भऽ कऽ जखन कखनो ई सर्व समाजक कल्याण आ राष्ट्रहितमे हो तऽ एकर महत्व आ उपयोगिता के समाजक अंतिम व्यक्ति धरि पहुँचेबाक जिम्मेदारी लोकतंत्रक चारिम स्तंभक अछि, प्रायः कर्तव्य सेहो। देशक दू गोट प्रमुख पार्टी कांग्रेस आ बीजेपी दुनू आगामी लोकसभा चुनावक हेतु बहुत संजीदा अछि। एहि सभक मध्य एहि दुनू मुख्य पार्टी सहितर संभावित थर्ड फ्रंटक पार्टी सब सेहो अपन अपन फराक रणनीति पर कार्यरत अछि। एना कही जे सब लागल भिड़ल अछि अपना अपना तरहें। वर्ष 2024 में होयवला लोकसभा चुनाव में अधिकतम जनताक भागीदारी के सुनिश्चित करबाक हेतु किछुए दिन पहिने बीजेपीक राष्ट्रीय कार्यकारिणीक मीटिंग भेल छल। प्रधानमंत्री श्री नरेंद्र मोदीक नेतृत्व आ बीजेपीक राष्ट्रीय अध्यक्ष श्री जे पी नड्डा जीक अध्यक्षता में भेल एहि मीटिंग में करीब 12 राज्यक मुख्यमंत्री, उप मुख्यमंत्री, 35 कैबिनेट मंत्रीक संग कार्यकारिणी समितिक सैकड़ों सदस्यक उपस्थितिमे एकोटा चुनाव नहि हारबाक शपथ लेल गेल। ई मीटिंग कांग्रेस वा राहुल गांधी द्वारा चलाओल जा रहल भारत जोड़ो यात्रेक समय दिल्लीमे प्रस्तावित कयल गेल रहै, जे सम्पूर्ण देश आ मीडियाक भरपूर ध्यान आकृष्ट कयने रहै। अपन कुशल आ संगठनात्मक राजनीतिक संग काज करयवला बीजेपीक चुनावी रणनीति अन्य पार्टी सभसँ प्रायः भिन्न होइत अछि। प्रधानमंत्री श्री नरेंद्र मोदीक लीडरशिप स्किल हुनक पार्टीके संगठित आ प्रेरित करैत आबि रहल अछि। राष्ट्रहित सर्वोपरिक विचारधाराके पार्टीक मूल मंत्र जकाँ जनता तक पहुँचेबा आ राजनीतिक विषात बिछाबऽमे माहिर बीजेपीक शीर्ष नेतृत्व पर वर्ष 2024क लोकसभा चुनाव एकटा पैघ जिम्मेदारी लऽ कऽ आबि रहल अछि। कांग्रेसक भारत जोड़ो यात्रा आ बीजेपी द्वारा भारत छोड़ो कांग्रेसक राजनीतिक मध्य आम जनताक रुख कोन दिस जायवला अछि से तऽ भविष्य कहि सकत, लेकिन एहि सभक मध्य देशक राजनीतिक मौसम साल 2024क लोकसभा चुनाव हेतु विभिन्न पार्टी सब द्वारा तैयार कयल जा रहल रणनीति आम जनता तक कोन रूपमे पहुँचैत अछि से देखब महत्वपूर्ण होयत, रोचक सेहो। राहुल गांधी अपन यात्रासँ देशके जोड़ता वा नरेंद्र मोदी अपन राजनीतिक कुशलतासँ एक बेर फेर जनताके अपना दिस मोड़ि लेता, ओ आबयवला किछु मासमे देखबामे आयत। मुदा एहि सभक बीच अंतिम फैसला हमरा अहाँ मने जनता जनार्दन पर निर्भर करैत अछि आ इएह कारण अछि जे अपना सबके एहि देशक जिम्मेवार नागरिक होयबा पर गर्वक अनुभूति हेबाक चाही। अहाँ सबके की लगैत अछि से नीचा कमेंट बॉक्स में लिख पठाबी। अगिला एपिसोड में पुनः भेंट होइत अछि कोनो समय संदर्भित विषयक संग। ता धरि एहि वीडियो के लाइक आ शेयर करी आ मिथिला चैप्टर चैनल के सब्सक्राइब करी। धन्यवाद, नमस्कार।